गे माय गे माय, धोखाधड़ी में वकीलवा मरल, ससुर हाथे सिनुर पड़ल। की कहब, एकटा भाय अछि तेहन बुड़बक छै, एखन तक भैंस मसन नहि एलै। समादो पठेलियै हमरा ससुरारि जेबाक अछि आ नहि एलै। मंगला रौ रौ भैया मंगला, कह ककरा कहबै आब, ककरा भेजबै दुपहरियामे? ऐं रौदो भेल जाइ छै, सासुर जेबाक छलाह। ऐं कह एखन तक छौड़ा नहि एलैए। मंगला ओकिलवा अरे की भेलो, की भेलो? ओकिलवा की भेलो? तू कने किया भैंस छा? नहि एलो। अरे तू असगरे एली आ भैंस के छोड़ ना एली? हाँ, भैंस नहि एलो। भैंस के कान पकड़लियै ने तो भैंस कहै छै ना। अरे तऽ भैंस के बुद्धि छै, ओ तऽ जानवर छियै। कान पकड़लियै कहली चल, से होइ छै कि ओकरा हाँकनो आबितँ पाछा पाछा अबिती, आगा मही अबितै। भैंस के छोड़ि देली लोगमे, ऐं लोग भैंस के मारतौ ना? हैं नहि एलो तऽ हम की करबो? नहि एलो। अरे कह जे एहन बुड़बक तू केना भेली? लोगो की कहतै जे बुड़बक भए छै। हम बुड़बक छियै? नहि। हाँ? हम बकलेल छियै? टोला में गाय टोला गाय पढ़ै छै, लोग सुनते की कहते हैं? तू तू हमरा बकलेल तू। नहीं, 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 टोला हम पढ़ा लिखा के नमल कर देलियो, वकील बन गेली तऽ नमल भऽ गेली। नहीं नहीं नहीं, तो तू तो भैया मंगला भैया छी ना हमर? हाँ। अच्छा, तऽ तू तू बड़का छी तऽ तू काबिल छी, बुझली ना? बुड़बक तोरा के कहै छौ? तकरा तऽ हम मारबै, बुझली ना? लेकिन हे भैंस नहि लो एलै तऽ अपने चलि एतै, बुझि गेली? जो घरमे और काज छै अथीवला, ओ सबटा सरिया ले, बुझि गेली? हम जाइ छियौ ससुरारि। किया खा बेली तुहे देबी? तऽ हम जेबै ने। बियाहो में तुहे गेली, दुरागमनो में तुहे देबी, हरदम तुहे देबी। तऽ तब के जेतै ससुरारि हमर? हम देबी, हम। तू जेबही? हाँ। अरे तो बच्चा तू की कर जेबही? हम बियाह के लाबे ला जेबी, तू कथी ला जाइ छी? अरे तो बियाह हम केना छियै तऽ हम लेबै कि तोही लेबही? हमरा नहि जाय देबी तऽ तोरा डाल गारि पढ़ै छै। अच्छा, गारि तारि नहि पढ़, तोरा से हेर मानलहुँ, तोही जइहा, बुझलिही? अच्छा, हम ही देबी। अच्छा, तऽ तोही जो। हाँ। लेकिन सुन, ओतऽ जाकऽ हमर नाक नहि कटब यहाँ। नाक नहि? नहि, हम जतबे कहै छियौ ततबे कहिए, फाजिल नहि कहिए। जतबे कभी ओतबे। हाँ। अच्छा अच्छा, हेतै। जे सिखा दै छियौ ओतने कहिए, ओहिसँ अच्छा, बेसी ठीक। नहि कहिए। ओहिठाम जइहँ तऽ जाइते जाइते भारी भऽ कऽ बैसिहँ पहिने। भारी भऽ कऽ? हँ, एना कऽ भारी भऽ कऽ बैसै छँ। मेजमान आओर केना बैठैए? आबै छै तऽ बैठ रहै छै हाँ, कऽ चुपचाप, तहिना बैठ रही। हँ। अच्छा, ठीक। आ तब जे पूछतो ठीक तऽ एक बेर कहिए हँ। जेठाँ हँ लगतै ओहिमे हँ कहिए आ जाहिमे नहि लगतै ओहिमे नहि कहिए। अच्छा, हेतै हेतै हेतै। हँ, एक बेर हँ, एक बेर नहि, एहिसँ फाजिल नहि कहिए। अच्छा, ठीक छै, हेतै। आ ठीक छै, ठीक छै, तऽ जो। आ भैंसके हम सानी केना लगेबै रौ? ए, भोज के लाब लिया और खुट्टा में बांध दिए आ पाछू से कुट्टी लगा दिए। पछाड़ी से कुट्टी लगा देबै? हाँ, तो पछाड़ी से कुट्टी लगा दिए। तऽ भैंस के पछाड़ी में मुंह रहै छै रे, पछाड़िए से कुट्टी लगेबै? अच्छा, जो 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 जो, बुझलियो तोहर बात, जो। ए लेकिन सरिया कऽ। अच्छा, हेतै। आ बिदागरी करे नहि अब यहाँ। अच्छा, हेतै। तू लो, हम जाइ छी की? ठीके छै, जो। अच्छा, ठीक। जो जो। जाइ छी हम। जो। बुचिया के माँ, किम्हर छियै? किम्हर छी? मारा ने कते सजैत धजैत रहै छी हरदम बुढ़ारी मे। यौ, कुछो नहि फुराइया। की? हम बुढ़ारी में सजै छी कि काम करै छलियै? ओ, काम करै छी। हमरा तऽ भेल जे मुँह निहारी छी। अहाँके खाली दिमागे में इएह रहैया, हम सजै छी बुढ़ारी नहि में। नहि नहि नहि, हमरा कहऽ के मतलब ई की? कि किछु सोचबो करै छी। कथी के बारे में? अरे, बुचिया के बियाह के लिए। दुरागमन भेलै। आ जमा केलहुँ वकील साहब। हाँ। आ 4 साल भऽ गेलैए, अखन तक कोनो पाहुन नहि अबै छथिन। अहाँके लगैया कि कुछो घुसि गेल कपार में गोबर तो? नहि, गोबर तोबर नहि घुसल है। की बात कहू ने। पढ़ल लिखल जे जमा के लिए वकालत करे छै तऽ ओकरा छुट्टियो देह पर नहि धऽ देब तऽ हमरा। आ तमाकुल खेने छी ने? एहि दुआरे कहै छी तमाकुल नहि अच्छा खाउ। आब नहि खेबै। हाँ बाजू। तऽ वकील छै, वकालत करै छै तऽ छुट्टी मिलतै तब ने आयत। भेलै। आ हमर बुचिया कोनो बूढ़ भेल जाइए, एखन बच्चे छै, भन्ने छै, अपनो आरके काम कऽ दैया तऽ कनि आशा यऽ। सेहो बात तऽ ठीके छै, लेकिन 4 साल भऽ गेलै, लोग अड़ोस पड़ोस के की कहते जे बेटी के बियाह केलकै, सासुर किया नहि जाइ छै? तब अहाँ बाप छियै, अहाँ ने पता करू, हम मौगी छी, कतऽ जाउ हो सुनू। उठा कऽ? हमर गप सुनू। कहू ने। हमरा छत्ता लाठी दिअ। अच्छा। आ जाइ छियै पाहुन के देखबनि जे किया नहि अबै छथिन, की बात छै, विशेष व्यस्त छथिन तऽ कुशलो समाचार तऽ बुझि कते लेबै। बूढ़ भऽ गेलहुँ तऽ पैर कमजोर भऽ गेल। नहि नहि नहि, धूप छै, रौद छै, देखै छियै ने कते। हाँ तऽ छत्ता लऽ लिअ ने, लाठी नहि लिअ। लाउ ने, कते हमर कपार जाब रहल। जाउ जाउ, नहि लिअ। घरवाली छियै यौ, आ केलवाली खोलू ने। अरे तोरी के घरवाली बुझाइया कोनो पाहुन एलखिन हँ की? आ घिचुआ। हाँ। बौआ, घिचुआ। हाँ बाबूजी, की कहै छियै? रे बौआ, हमरा बुझाइया कोनो पाहुन एलखिन हँ। हाँ। कने जाके देखिया, एक लोटा पानि लऽ लीहँ। हमरा बुते पानि तानि आनल नहि हैत। किया रौ? हम कहलू ने मेहमान एतै, पानि भरि कऽ रखू। ऐं रौ, पाहुन एथिन आइ आ पानि भरि कऽ हम काल्हि रखली? हमरा बुते नहि हैत पानि तानि भरल आनल। आ बौआ, सुन सुन सुन, हे पाहुन की कहथिन जे हुनकर बेटा बड़ बुड़बक छै। हे बौआ, जाके देखहुन जे के छथिन। अच्छा अच्छा, हम देखै हाँ छी। आ पानि लऽ लीहें। अच्छा ठीक छै, ठीक। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक छै। अयो केलवाली खोलू ने यौ। अयो खुलले छै। आओ हेयो, सुझै नहि अहाँके, देखै नहि छै खूटामे धक्का मारै छियै। यौ आओ, ऊपर आओ। आओ पाहुन, आओ आओ, मंगल बाबू आओ। आइयो। आओ नहीं इम्हर आओ, नहीं इम्हर आओ ने। आइयो, चप्पल किया काँख तरमे दबने छियै? किया, लस्सा में हाल नहीं लग देता? ओ ताहि दुआरे अहाँ चप्पल के काँख तरमे दाबने छियै। अच्छा अच्छा, ठीक छै। पैर में थाल लगल यऽ, लिअ जल, लिअ जल, लिअ पैर धो लिअ ने यौ। हाँ, हाँ, जल धोइ लिअ लिअ ने। धोइ लिअ पैर। अहे रौ बा, ई तऽ बड़ पियासल लगै छै बौआ हो। हाँ हाँ यौ बाबू, की कहब। अच्छा अहाँ बैठू, हम बिस्कुट लऽ कऽ आबै छी। हाँ, तू बिस्कुट लऽ कऽ आबह आ हम तोरा माँ के कहै छियै कनि चाय बनेथिन। अच्छा अच्छा। आ अच्छा पाहुन। हाँ। मंगल बाबू। हाँ। बैसू ताबे, हम अबै छी चाय लेने, ठीक छै? अच्छा अच्छा। हाँ हाँ हाँ। ओकिलबा कहने चले बाली बोक बैठे ले, बाली बोक, बाली बोक चप्पल मिल रहे। मंगल बाबू, अरे बा यौ, मंगल बाबू ई की केने छियौ? बाजब ने यौ, कपार पर सिलौटी लग किया बैसल छी? की भेल? आब लिअ यौ, एकरा राखू न। अरे वाह, मंगल बाबू ठीक से बैसू ने। अच्छा। हेतै। मंगल बाबू, गामे से एलहुँ हँ ने? गामे से ने एलहुँ हँ? वकीलबा कहने छलै एक बेरी हँ कहै एक बेरी नहि। हँ कहै छी, हँ। हाँ, गामे से, बड़ बढ़िया। अच्छा, गाम घर के हाल समाचार ठीक छै ने? एहि बेरी तऽ नहि लगतै, नहि। गाम घर के हाल समाचार ठीक नहि छै यौ? वकील साहब बीमार छथिन की? ओहि बेरी हाँ लगतै। हाँ। वकील साहब बीमार छथिन तऽ डॉक्टर साहब से देखेलियै ने? अस्पताल गेलखिन कि नहि? ओहि बेरी नहि लगतै। नहि। हॉस्पिटल नहि गेलखिन? डॉक्टर से नहि देखेलखिन? हौ अहेरो बा, ई कोन बात भेलै यौ? वकील साहब मरि तरि गेलखिन? एहि बेरी हाँ लगतै। हाँ। वकील साहब मरि गेलखिन? अरे बा, वकील साहब मरि गेलखिन यौ? ये बुचिया के माय। आँय, की होल यौ? अखने कनिया चाय बनबै ये जुलुम भऽ गेल। किया कानै छी? की भेल? की भेल? वकील साहब मरि गेलखिन यार। अरे देव रे देव, जाय वकील साहब कन्ना के आदमी चलि गेल। एतेक खेत के सुनू ना। यौ। एहन सुंदर जमा के लिए वकील साहब जमा के लिए अहाँ सब सबटा केना खेत। किया छियै? आब हमर बुच्ची वकील साहब मरि गेलखिन। वकील साहब मर गेलै। वकील वालो, वकील हम यार चले। बेच लेलियै बेटी के, वकील बाबा मर गेली। सुनू ना, सुनू ना, जे भेलै से भेलै। कनि बुच्ची के मांग धो दियौ। हम यार चल जे टट्टी के चले मर गेला रे वकील। भाग जा, तू मर जा, भाग जा। ऐसा नहीं मर जेतै वकील बाबा। हम यार चलिए गाम से तो चिच्चा चले मर गेला गेले वकील बा। वकील बा। अरे की भेलो? वकील बा। अरे की भेलो? कनै किया छा एमा? की भेलो? की भेलो? कनै किया छी? अरे चुप ना। वकीलवा तू मर गेला गेली वकीलवा। अरे के मरि गेलै रे? तू मर गेला। रे चुप बुढ़बा, कहाँ का हम जीते छे, तोरा सामने में ठाढ़ छे, नहीं देख। अच्छा तो बुढ़ाइए तू जीते थी लेकिन मर गेला गेली रे। वकीलवा। रे बकलेला, हाँ हम मरल नहीं छियै रे। रे की भेल? भेलौ की? बोला लेने थी लेकिन मर गेला गेली वकीलवा। चुप बुढ़बा खा, या बैठ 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 बैठ, चुप चुप चुप। रे ओहिठाम गेली फेर कनै छै। चुप न, चुप रह, चुप चुप चुप। ओहिठाम गेली तऽ की सब कहली? जाना तू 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 कहने चली तेनाहिए तऽ कहलिए। तऽ की सब कहली से हमरा फुटा कऽ कह। पुछलकै की कि गामे से एलियै? हाँ। तो हाँ लगते ने तो हाँ कहली। हाँ, बड़ नीक कहली, बड़ नीक कहली। हाँ। आ तब पुछलकै यौ समाचार की छै गाम घर के? गाम घर के समाचार ठीक छै ने? तो कहलियै कि ना। हैं, तऽ गाम घर के समाचार खराब छलैए? नहि कहि देली? तो जरा तू कहने छली तेना कहली। अच्छा, तऽ आओर की कहलको? तब कहली कि अयो वकील साहब बीमार छै। तो कहली हाँ। तऽ ओहूमे कहि देली हँ। हैं, तोरा कहलियौ जतऽ नहि लगतै ततऽ नहि कहिहे, जतऽ हँ लगतै ततऽ हँ कहिहे, तऽ तू उल्टे पुल्टे कऽ कऽ चलि एलही। आओर की कहलको आओर? तब कहली कि अयो वकील साहब के दवाई दारू चलै छै? तो कहलियै नहि। कह बेमारो छै आ दवाइयो दारू नहि होइ छै तब फेर की कहलको तब पूछलकै कि ओकील साहब मर गेलै हाँ तऽ तू की कहली तब कहलियो हाँ जोरे बकने रहा चाह तऽ पूछै छियै तू मर गेलै मर गेलै चुप ना चुप मरि गेलिए मरि गेलिए सबटा नाश कऽ के तू चल एला हैं एहि दुआरे तोरा कहने छलियै नहि जो आ चुप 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 ओहिठाम सब कनैत हेतै कह जे तू कहि देली कहलियौ जेठाँ हँ लगतै जतऽ हँ कहैवला छै तहीटा ने हँ कहबी हैं जाहिमे नहि कहैवला ताहिमे तू हँ कहि देली अच्छा ले रह एहि घर पर बुझि गेली भैंसके अथी कऽ दे सानी तानी लगा दही बुझि गेली आ हम जाइ छियै ओहिठाम सब कनैत हेतै हम अबै छियौ विदागरी करे ने ओतऽसँ बुझि गेली ने हँ रहिहँ घरे पर आ कान नहि हम जीते छी बुझली अच्छा गामे पर रह कान नहि बेटी बुढ़ी दे तू चल न हम पाटू पाटू आबै छी चल तू हमरू हमहूँ आबै छी चल चुपू ने कते एकटा तऽ बियाह छलै हमर। ये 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 सुनू ना बुचिया के कहियो ने साड़ियो बदलि लेतै यौ सुनै छी यौ बाबू छी यौ कोई आवाज लगबै छै के छथिन ये यौ हम छी वकील साहब यौ ये, ई तो वकील साहब का आवाज बुझाइए ये ये भूत न तो चिल्ला अरे भाई यौ सुनू ई की न बात है यौ वकील साहब हम छी यौ आँय? भूत छै की जे यौ हम वकील साहब छी हम वकील देखै छी देखै छी देखै छी सुन बुचिया देखी की भेलै नहि भूत छै ये नहि भूत ये यौ हम भूत नहि छी हम नहि वकील भूत छी ये नहि यौ भूत यौ बाबू हम छी यौ वकील यौ आब ककरा कहबै यौ हम भूत नहि छियै नहि यौ हम भूत छी यौ हम जीते छियौ जीते देखै छियै ने हम जीते यौ, छियै। हम जीतो छी तऽ मरल छी। पकड़ के नहि छै कह, ककरा कहबै हमर सारो के नाम नहि देखै छियै हो एम्हर आबै एम्हर हाँ, हाँ। ए, देखऽ सबटा भूत से बचाइ हौ हौ बाबू देखऽ पड़ै छै अरे मंगरुआ काका कहने रहे हाँ। जे भूत के पैर उल्टा होइ छै ताहि दुआरे हमरा देखलियै, देखा बाप दे जइया देखा दे चेक कर दे ए देखियौ हे यौ हम जिन्दे छियै की देखै छियै हम भूत नहि छियै बाबू यौ हाँ। वकील साहब छियै वकील साहब छथिन हाँ हाँ भूत नहि भूत के छियै हाथ नहि रहै छै ने मांस नहि ने रहै छै आत्मा रहै छै हे यौ सब मैं गे की देखै छियै जिंदा छियै वकील साहब हे यौ हम जीते छी हम भैया जीते वकील छी। साहब छियै गे किया कानै यौ वकील छी साहब छथिन ये, बेटी के सिनूर धो देली सिनूर दे दियौ सिनूर दे दियौ सिनूर दे दियौ सिनूर दो ना दियौ ये ई गले से चले छै भाई जल्दी जाओ ना सिनूर दो ना दियौ मार भैया सिनूर दो ना दियौ या लिअ बाबू अहीं सेनूर धऽ देलियै हाँ कहू किया करै छियै धर पर मे अपने क्या सेनूर देलियै धऽ देलियै। यौ अच्छा गलती सुलती माफ करू अच्छा छोड़ू हे हाँ हमर धाय एतेटा गड़बड़ेलक हाँ। सिखा के भेजलियै किछु आ केलकै ठाँ किछु आब जे कहीं आयत तऽ आओर गड़बड़ करत हमरा विदाई कऽ दिअ संगे हम जाइ ठीके छी कहैया बौआ के विदा कऽ हमर दियौ बुचिया तहिया से कानैत कानैत छै बच्चा के बोखार आ तोखार छोड़ू सनेस बाड़ी के हाँ? सनेस बाड़ी बादे में भेजैत रहब हाँ। सनेस तनेस नहीं चाहिए हमरा हमरा संग चलिए करू। जेबै संग हाँ, कऽ जा दिअ दियौ बाबू जा लौ, चलिए, हमरा जाउ। संग करू जाउ जाओ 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 छोड़ू हाँ जाओ जो दैया चलू चलू गोर लागि ले आगो गोर लग हाँ जाओ बढ़िया से रहब ए, नीक चल। सब मिलजुल के अहाँ नहीं जाओ ये हम कहाँ जाइ छी अहाँ अहाँके छोड़ि कऽ हम अहाँ कतऽ सब जे जायब? छै नीक से रहू हाँ, ठीक बुझलियै छै। ने हम जा रहल छी जाउ, जाउ, चलू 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 एहि दऽ पहुँच जेबै तऽ फोन करबै पहुँच अच्छा जाइ ठीक छै छियै हम। ठीक छै हाँ हाँ, बेटा ठीक छै, जाओ ठीक छै, जाओ बढ़िया से रहब जाओ सबेर सकाल चलि जाओ बाप रे बाप तऽ प्राण तुम्हारी निकलि चिन्ता गेल नहि, छल। बुढ़बक दऽ देने रह बुढ़बक हाथ प्राण केहन निकलि छलै गेल यौ। छल आब साँस पलटल बौआ हाँ बाबू आब चैन से खाब ओ बकरेल हाथ तऽ जुलुम कऽ देने छलौ ओ। हाँ हाँ जुलुम काइए देलकै देखी ने आब एक लोटा पानि ला कनी अच्छा, हम- चैन के सांस लै छी ठीक छै ठीक छै हम बुआ पानि आनि दे हमरा तऽ होश नहि छौ कानैत कानैत लऽ छौ अरे बोखार बाप रे तोखार भऽ बाप। गेलो देहमे बाबू बाबू यौ आबू चोरी के ई कतऽ चलि एलै यै? कतऽसँ धधकैत एलै यौ है हम एलियै ने पाछू पाछू मंगल बाबू हँ अपने फेर एलहुँ हँ? फेर कन्या तऽ सबके झूठे सच्चे हम बैठ कतऽ एलहुँ की बात ओ बैसू अच्छा पाहुन के भाय छथिन तऽ नहि कोनो हँ हँ पाहुने कने छथिन कने कने आउ बैठू बैठू जीजाजी बैठू बैसू कहू आब की बात हम कहै छी हँ कहियौ ओकिलबा के अहाँ तऽ पौस दऽ देलियै पौस हम कहाँ कोनो पोस देलियै यौ अयो हम भैंस पोसै छियै ने हँ आँय? हँ तऽ ओकरा हम पोसे कहै छी अच्छा कनिया के पोस कहै छियै अहाँ हँ अच्छा लिअ अहाँके भाषामे सएह सही हँ तऽ दऽ देलियै अच्छा ओकिलबा के पौस दऽ देलियै हँ ओ तऽ पौस लऽ कऽ चलि गेल चलि गेलै तऽ आब आब की ओ तऽ अहाँके जमाय छलै ताहि दुआरे ने चलि गेल हँ तऽ जमाय छियै ने तऽ हमहूँ अहाँके जमाइए छी हँ तऽ जमायके भाय तऽ जमाइए ने तऽ हँ तऽ हम ई गुजरतिया भैंस लऽ कऽ जाइ छी है टाटी वाला के ला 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 टट्टी मार त टट्टी मार टट्टी नमस्कार हम महेश शर्मा हम ललित यादव संग हमर समस्त कलाकार अपने लोकनिकसँ निवेदन जे हमरा ई यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू शेयर करू आओर लाइक करू साथे बेल आइकन दबेने नहि भूलू बेल आइकन दबेबै तखने समस्त नोटिफिकेशन अपने प्राप्त हैत तय हैत जरूर बेल आइकन दबायब जे हमर प्रत्येक वीडियो अहाँ तक पहुँचे नमस्कार नमस्कार।